हँ, पौराणिक कथा एकटा हम राजाक जे अति सरस छै सुना रहल छी। ओ एना छै जे पहिने तऽ हम भगवान कृष्णके, कृष्णक वन्दना करै छियनि जे शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ श्रीकृष्णं वन्दे। एकटा पौराणिक कथा हम भागवतेसँ लेलहुँ। ओ भागवत रहस्यमे देखऽमे आयल। ओ राजा बड़ा प्रतापी राजा छलाह। ओहि राजाके पशु पक्षी, छोट छोट चिट्टी पिपरी, जीव जन्तु सभके भाषा आब कोनो अपन एकटा मर्मज्ञ व्यक्तित्वसँ से ओ भाषा सिखने छलाह। कोनो सन्त देने छलखिन हेँ, हुनका सिखौने छलखिन हेँ। ओ हरेक भाषा जानकार रहऽके कारण ओ से एक दिन पत्नीक अधीन सेहो ओ राजा छलाह। होइ छै जे अति प्रिय जहन लोक अपन मनोभावनाके कमजोर कऽ दै छै तऽ पत्नीके अधीन भऽ कऽ ओ अपन से छटपटाइत रहैत अछि। कोनो समय राजा रानी एकेठाम अलग बैसिके से खाइत छलाह। एकटा चुट्टी रानीक थारीसँ एकटा दाना लऽ कऽ आ राजाक थारीमे जाकऽ राखि देलक। दोसर चुट्टीके कथन भेलै जे ओकर पतिके रूपमे छलैए। ओ कहलकै जे ई अधर्म बड़ा भारी अहाँ केलहुँ। स्त्रीक उच्छिष्ट अर्थात आँखि अन्न पतितके, उच्छिष्ट अन्न पतिके खुएनाइ अत्यन्त अविवेक सेहो होइ सेहो छी। दुनू चुटीक बात सुनि कऽ राजाके हँसी आबि गेलनि। रानी हँसीके कारण पुछलखिन। राजा कहलनि जे कहल कथन भेलनि जे छोड़ि दियौ एकरा, एकरा नहि बुझू सएह नीक, अनर्थ भऽ जायत। यदि अहाँ बूझऽ लागबै तऽ अनर्थक कारण भऽ जेतै, जाहि अनर्थके कोनो जवाब नहि छै। जे महात्मा राजाके पशु पक्षीक भाषा सिखौने छलाह, हुनक कथन छलनि जे जीव जन्तुक बारेमे अहाँ ककरो सिखबैवला सिखबै सिखेबै वा ओकर कथन कहबै तऽ अहाँक मृत्यु अविलम्ब भऽ जायत। रानी हठी छलीह, सङ्गहि राजा सेहो हुनक अधीनता स्वीकार कयने छलाह। आब पत्नीक वशीभूत हेबाक कारण जेना कैकेयी अपन से जिद्द नहि छोड़ि कऽ भगवान रामके वनवास पठौलखिन आ दशरथके राज्याधिकारीके लेल राजासँ मांग केलखिन, तहिना जकाँ ओ हठीली जे रानी छलीह से कहलखिन, यौ अहाँ मरी बा जे हुअए, लेकिन हम सत्य बात अहाँके हमरा कहय पड़त जे किया हँसलहुँ अहाँ। राजा रानी आब विचार कयलनि जे आब तऽ एहि बातके बिना बुझने हमहूँ नहि रहब। ई कहैत राजा विचार कयलनि जे यदि आब एतेक हठ धेने छथि तऽ किएक ने हम से हिनके हठेके अनुसार चली। ओ तुरन्त की कयलनि तऽ आन बात नहि विचारि ओ से काश्याम मरणान मुक्ति, ई जे हुनका बात बुझल छलनि जे काशीमे मरलासँ मुक्तिए होइ छै। काश्या काश्याम वाराणस्याम विश्वेशम, वाराणसीमे से ओहिठाम विश्व भगवान शङ्कर छथि, हुनका राज्यमे मरलासँ मुक्ति अवश्ये होइ छै। रास्तामे से जा रहल छलाह, दुनू गोटे विदा भऽ गेला बनारस काशी। काशीके तऽ चारू दिशामे चारि गोटेके नाम लेलासँ चारि प्रकारक फल प्राप्त होइ छै। ओहि चारि गोटेके नाम प्रातः स्मरणमे हमरा सब पाठ करै छी, ओहिमे छै जे वाराणस्याम पूर्व भागे व्यासो नारायण स्वयं तस्य स्मरण मात्रेण अज्ञानी ज्ञानवान भवेत्। पूर्व दिशामे से काशीके से व्यासके स्थान छलनि, तैँ ओ पूर्व दिशाके ई महत्व भेलै। पश्चिम दिशामे, पश्चिम दिशामे से वाराणस्याम पूर्व भागे व्यासो नारायण स्वयं तस्य स्मरण मात्रेण अज्ञानी ज्ञानवान भवेत्। वाराणस्याम पश्चिमे भागे भीमचंडी महासती तस्या स्मरण मात्रेण सर्वदा विजयी भवेत्। बनारस के पश्चिम भाग में से भगवतीक स्मरण कयलासँ से ओहूमे अति उत्तम फल लिखलकै। वाराणस्याम उत्तरे भागे सुमन्तुर्नाम वैद्यः तस्य स्मरण मात्रेण, सुमन्तु नामके यदि स्मरण होइ छै, उत्तर दिशामे हुनकर घर छलनि बनारसके, तऽ ओ निर्धनो लोक जे छै से धनवान भऽ जाइ छै। ई बात से प्रातः स्मरणमे उल्लेख देखैत छियै। एवं दक्षिण भागमे कुकुट नामके एकटा ब्राह्मण छलाह, हुनकर नाम स्मरण करैत रातिमे जे लोक खराब खराब सपना जे देखै छै तऽ ओ हुनक नाम लेलासँ ओ कष्ट ओ सपना खराब सपना से नीक सपनामे परिणत भऽ जाइ छै। ई तऽ छै बनारसके महत्व। तैँ लऽ कऽ ओ जा रहल छलाह हे दुनू गोटे ब्राह्मण राजा रानी। जङ्गल छलैक बड़ा विशाल, ओहि जङ्गलमे एकटा बकरी आ एकटा बोकरा एक जोड़ा चरैत छलै। एकटा इनारक लग इनार मुरबा छलै, नीक घास बुझा पड़लै। बकरी कहलक जे पिच्छड़ जगह छैक, जँ हम स्वयं जा जायब तऽ इनारेमे पिछड़िके खसि सकैत छी। तेँ तैयो बकरी कहलकै जे नहि, अहाँ जाउ, अपनो चरि लेब, खायब खूब बढ़िआँ घास छै, आ हमरो लेल से नेने आउ। बोकरा कहलकनि जे एहन जान जोखिममे हम नहि पड़ब से हम कहि दै छी। हमर जान चल जायत तऽ अहाँ जीवित रहब, हम मरि जाउ। ताबत राजा रानी सेहो ओहि जगह पहुँच गेलाह। दोसर बात ओ कहलक जे हम ओहि मूर्ख राजा जकाँ नहि छी। ओ बोकरा कहलकै जे स्त्रीके खातिर से बनारस जा रहल छथि अपन मरणके उद्देश्यसँ। हम ओहन बेकूफ मूर्ख नहि छी, हम मरक लेल नहि चाहै छी। राजा ओहि बोकराके बात सुनलकै, हुनका तऽ ओकरो बोध छलनि हेँ। ओकर बात बुझलखिन तऽ ओ बड़ा दुखी भेलाह। अरे बाप रे बाप, ओ हो हो हो, ई तऽ बहुत बड़का ज्ञानक बात हमरा ई कहलक। किए तऽ आत्मानं सततम रक्षेत प्राणे आत्मानं सततम रक्षेत दारैरपि धनैरपि। आत्माके रक्षा से दारा जे स्त्री ओकरो सब बढ़िके आ धनो सब बढ़िके आत्मा छी, सबसँ ऊपर आत्मा छी। आत्मासँ बढ़िके संसारमे किछु नहि छी, ताहि दुआरे आत्माके रक्षा करक चाही। ई बात स्त्रीके वशीभूत नहि होइ, ओकरा पाछू नहि पड़ी। आ जँ ओकरा एहन दूषित भाव देखऽमे आयल तऽ पति पत्नीके भावमे यदि कोनो दोष आबय तऽ तखन ओहि स्त्रीके विश्वास नहि होइत छैक, ई छोड़ि देबाक चाही। आब हमरा आत्मानं सत्यम रक्षित दारेरपि धनेरपि बुझले अछि, बिसरि गेल छलहुँ। आब आइ हम राजाक ओ कथन भेलनि जे हम केहन मूर्ख छी जे ईश्वरसँ जे भजन वास्ते ई शरीर भेटल अछि तकरा व्यर्थमे काम वासना सेवनसँ व्यर्थ बिता रहल छी आ अपन जीवन जे भगवानक भजन करक लेल भेटल अछि, आब हुनकासँ वचनबद्ध भऽ कऽ से जीवात्मा आयल अछि माताके गर्भसँ, तहीसँ तऽ हमहूँ जन्म लेने छी। अन्तमे रानीके कहि देलखिन राजा, यौ हम आब बनारस काशी नहि जायब, किएक तऽ हम से ई बुझय लागलहुँ जे आत्माके रक्षा सदा करक चाही। अहाँके जहन हमरा जानक कोनो परवाहे नहि अछि, अहाँ हमरा मरलहुसँ अहाँके कोनो दुःख नहि होमऽके बुझि रहल छी, तऽ ई तऽ अहाँ हमरा राजा भर्तृहरिक परि कयलहुँ जे ओ राजा भर्तृहरि अन्तमे जे उत्तम रानी छलखिन जिनका प्रति हुनकर आकर्षण छलनि हुनका छोड़य पड़लनि। ओ हुनक अज्ञानता बा पराकाष्ठा पर चल गेल छलनि। ताहि लए कऽ अहूँ अज्ञानी छी, हमरा एतेक बात कहि रहल छी। हम राम ना रामक नाम हृदयसँ हटि गेलापर मनुष्य वासनासँ कामान्ध भऽ जाइत अछि। तेँ रामक नाम, कृष्णक नाम, भगवान हरिक नाम बा हरिक नाम तऽ सभटा से हरति सकलानि पापानि स हरि, जे सब पापके हरण कऽ लै छथि हुनकर नाम हरि छियनि। कृष्णक नाम, हरिक नाम आ रामक नाम लऽ कऽ अपन जीवन नाव पर पार होइ, ई हमरा सभक जीवनक लक्ष्य छी। तेँ ई राजा हुनकर हुनका रानीके कहलखिन। रानी विचार कयलनि जे आब कतेक एहि पाछू लागल रहब। ओ अपन हठके छोड़ि देलनि आ दुनू राजा रानी पुनः अपना वासस्थानपर पहुँच जाइत छथि। हरिशरणम हरिशरणम गोविन्द गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। ई कहि एहि प्रसङ्गके हम अन्त कऽ रहल छी।